हेलो। कहाँ छी? हम तऽ घरेमे छी। कहली घर में कोई हैयो है? नहि, अखन कोई नहि छै, लेकिन अहाँ कहाँ छी? हम अहाँ के दिल के पास छी। हमर दिल के पास? हाँ। देखू, मजाक नहि करू, कहि दै छी हम। सही कहि रहल छी। बहुत अच्छा मजाक कर लग रहै छी अहाँ। कहाँ छी, बोलू ना। अरे बाजू ना, कुछ तऽ बाजू। कहलो ना अहाँ के दिल के पास छी। अहाँ, हे भगवान, अहाँ या तो अखनी? हाँ। ई टाइम में कहीं को देखने होते तो? अरे के देखते, कोई नहीं देखते। अहाँ कोई देखल के तो नहीं ना? कोई नहीं देखल के। ए मरा मरा वहाँ पहले। हे भगवान, हर रोज तो रात कब चलिए, अखन अचानक दिन में किया आय? अरे जाइ छलियै मार्केट न, तऽ सोचली कि अहाँ से भेंट कऽ ली। अहूँ न बहुत छी ना, जखन तखन हमर दिल के धड़कन बढ़ाबैत रहै छी। अरे दिल के धड़कन तऽ हमरा बढ़ाबै छी, पता है? अहाँ के नहि देखै छियै कोई तऽ हमर मन नहि लागैत रहै। अच्छा। हाँ। झूठा, एक नंबर के झूठा छी। सच्चे कहै छी, अहाँ के बिना हम एक पल भी नहीं रह सकै छी। अरे! एक पल भी नहीं रह सकै छी। अरे छोड़ू ना, कोई ये अरे छी। हाँ बेटा। गोल किया बंद कर दे छे? आ कुछ आ, ना मत पैसा देख। गेल। हाँ। हाँ। अच्छा, लाओ लाओ बैग। बैग राखे दे गोल में। अरे हम राख देबै, राख देबै। हे भगवान, कहाँ से आबि गेलै? एक तऽ ओ पहिले, ऊपर से हमर बेटा अगर देख लेते या तऽ की होता। कहलियो बे। अरे बेटा, हाँ सुन ना, पहले कपड़ा सब खोल ना, गर्मी लागत था। तो बाप रे। कपड़ा खोलबे तो हम फिर पेरबे ना, हमरा गोली में कपड़ा है ना। घर में कपड़ा? अरे बुझा, हम बिसरि गेलियै, तोहर दादाजी गेल छथुन ना बाड़ी दिसान। हाँ। लती फती के देखा देखी तऽ कनि हुनका कुछ सहायता नहि। दादा बाली में है? हाँ हाँ। ओ लत्ती छप के अथी मत चलबे। हाँ। हाँ। हाँ, देख के आवता, हुनका कुछ सहायता नहि। ठीक है, हम दल के आबै छी। हे भगवान, हम जाके जान बचल। हमरा तो लगल कि पकड़े ली। आब यहाँ कहाँ छी? चल गेलै बौआ। चलि गेल? हाँ। अरे टेंशन कथी लए लै छी हैं? अहाँ कामे तेहने करै छी तऽ कथी आँय? अरे काम कथी? अखन जे देख लेते तऽ फेर की होतै? हाँ, फेर की होतै? ताहि दुआरे अभी ज्यादा देर रुकै के नहि छै। चुपचाप अखन जाओ, रातिमे जे भी होतै से बात होतै, बातचीत होतै, मिलन मिलनाइ रातिमे। अरे हमरा मन नहीं करे है जाइके। लेकिन जाय पड़तै। बात समझू ना। नहीं समझ में अभी कुछ नहीं समझे के छै, अहाँ चलो। सुनू ना, सुनू ना। चलो चुपचाप चलो, वहाँ जाओ, चुपचाप जाओ, कोई देख लेते। मैं गे। हाँ बेटा। ई के चले मलदाबा गे? ई ई ई? हाँ। अरे वो बिजली बिल काटे गेल छलखिन ना, अरे यहाँ छलखिन। हाँ। बिजली बिल वाला? हाँ, बिजली बिल वाला छलखिन। अरे तऽ बिजली बिल तऽ काल्हे काटि के ने गेलै। हाँ, बिजली बिल काट के गेलै ना। हाँ। तऽ ओकर रसीद देले आयल छलै। लक्षित? हाँ। हिम्मत की नहीं चल, लक्षित दादा के दिल के हाथ में। दादा के देलकै? हाँ। ओ ओ देखो, चेक करे आयल छलै कि एते बिजली बिल किया उठे है। हम कहने रही कि हमर बिजली बिल बड़ उठे छै, तें दुआरे। खाली पूछो वही हमरा आबै छै। और दादा कथी कहलकौ? काल्हि को की लोटा में पानि लके आबै ला। लोटा में पानी? हाँ। तऽ जा ने तो लके जा। हाँ, हम नहीं जेबो, हम नहीं जेबो। बाबू रे, ले। जो हम जा, नहीं जेबो। लोटा गिलास में पानी लऽ ला, जा लऽ कऽ। हम नहीं जेबो, तू अपने जे जाई। हम जइया? हाँ। हमरा बहुत सारा काम रहै छै घर में, जो ना तू। ना जो, हमरा थाकि गेलू, अपने स्कूल से एलू छै, बुलते एलियै ना, कोना गाली छै आबै छियै। अच्छा ठीक छै, हम भी जाइ छी पानि लऽ कऽ। कपड़ा उपड़ा चेंज कर ले, खाना खा लिए, ठीक छै? ठीक है, जो। अच्छा ठीक, जाइ छी हम पानि लऽ कऽ जेबै। जो बुझा, बिजली बिल वाला काल्हि कुना काटि के गेलै आ कहै छलै माय बिजली बिल वाला आइकन हम ले ठोकै छली। अतेक लत्ती घनगर भऽ गेलै हन, लेकिन एको गो में नहि बतिया देख रहलियै हन। न फूल है न बतिया है का। जब तक खाद नहि दियौ कोनो जे है लत्ती फत्ती में, तऽ लत्ती जे है बढ़बे नहि करै है आ न फोगर होइ है का। बाबूजी। सब खाद मांग रहलै हन। की है कनिया? ए पानी लऽ कऽ एलियै, पी लथ ना। लाउ, देखै छियै लत्ती कते घनगर भऽ गेलै हन। ई सबके करची दऽ कऽ चढ़ाबे पड़तै ढाठ बना कऽ। अच्छा, एहिमे कथी करै छथिन अखनी? एकरे सब करची पर चढ़ेबै ढाठ बना कऽ सब लत्ती के। अच्छा, सब लत्ती के चढ़ेथिन? हाँ। कते टाइम लगतन? देखू कनिया, साँझो पड़ि सकै है का। देखै छी लत्ती कते है का। से तऽ- सबके के गोट के मूड़ी जे है उठा कऽ सबके जे है करची दऽ दऽ कऽ दऽ दऽ कऽ चढ़बे पड़तै। अच्छा, से हाँ। तऽ बहुत ज्यादा काम छै। तऽ साँझो पड़ि सकै है। ठीक छन, भुजा उजा भूज के पठा देबन। जाउ ना, छोड़ू ना, जब अंगना में एबै तऽ नाश्ता पानी बना देब। अच्छा ठीक है, लोटा राखि दियन पानि ने तऽ धऽ दियौ, धऽ दियौ, जाउ। ठीक छै, तऽ राखि देलियै हन। ठीक। सब लत्ती के जड़ि सब जे है मट्टी सब थलिया थलिया के देबै तब ना होतै, ओना थोड़े भऽ जाइ है। का सुखले में चाहबै जे कदुआ भऽ जाए, घिउरा भऽ जाए तऽ भऽ जेतै? नहि हुए वाला है का। ये कहाँ गेलहुँ? की है? हम जा रहल छी। आ कहाँ जा रहल छी अहाँ? कतऽ जाइ छियै? ड्यूटी पर जाइ छियै, और कतऽ जाइ छियै? गई दैया भऽ सकै है तऽ आइ रातिमे हम लौटबो नहि करब। ड्यूटी कहाँ जाए? आइया घर में कोनो चीज है नहीं, कल भनसा नहीं हेतै घर में जे। अरे जीहे घर में हो सेहे बना लेना। कथी घर में? कुछो नहीं है घर में। कुछो नहीं तऽ ढेला फोड़ के खाली है, बुझलियै? आइया ई कोन काम है ये? अहाँ आधा घंटा पर, एक घंटा पर अच्छा शर्ट पैंट बदल के जे जा छियै, ई कोन काम भेलै? ऑफिस में अहाँ अथी कथी कहै, सुपरवाइजर की मैनेजर छियै? बेटा आँय? की करियै, फटल पुरान पहनलियै आँय? अहाँ जे 3 महीना से कमाइ छियै, 1 रुपया घर में दै छियै? तऽ कथी करै छियै? छोरी मोगी के दै छियै। हमरा तऽ तैये बुझाइया कि छोरी अहाँ मोगी छोरी कमा मोगी के कमा दै के दै छियै। छियै। हाँ, छोरी मोगी के दै छियै। तू हटि के रह हमरा से। हमरा नहि कहू हट कर, फट के उतरू, उतरू पहिले, उतरे कि नहि? हम पहिले कहि दै छी के उतरू। जादे बोलबे ना तऽ सीधे कॉल तले अमुनी सीधा ठेल देबो जे कहि दियौ हम। केना ना गाड़ि देबै कल तर मुड़ी धके? बियाह कऽ के लायल छियै तऽ अहाँके खाना तऽ खर्च बियाह कऽ के लायल छियै तऽ कथी सर पर चढ़बी? सर पर नहि चढ़ब तऽ कथी अहाँके अथी कथी कहै छै, जनका झड़लक छट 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 कर दियौ आँय? तऽ तोरा कथी अखने हम बूढ़ भऽ गेलियै? अखने हम बूढ़ भऽ गेलियै? खाना खर्ची जलना में बुढ़बा गेलै आ छट छट करै छै, छौरी सबके देखाबै छै। देख, जादे हम तू नाटक बड़का नहि कर। जनका छी। हमरा जे मर्जी हेतै से हम करबै, बुझली जे ने? मर जेतै से नहि करे के छै, हमरा पहिले पैसा दिया तब जान। कहि देलियै, कान खोल के सुन लिअ। हमरा पास पैसा वैसा नहीं है, दिमाग नहीं खराब करो, नहीं तो हमरा लेट भऽ रहल है आ ज्यादा डिस्टर्ब करबी तऽ फेर ओहि दिन के नहीं कहाँ धो चलि लियै? कथी धो देबै? कथी 24 घंटा कथी है, हम धोए वाला मशीन छियै? वॉशिंग मशीन छै, ओहिमे धो के धो दियै। अरे माथा खराब नहीं करना, एक बार कह देलियो ना, बात समझे के कोशिश कैल कर। ओ हम बात समझे के कोशिश हम करी। की करै छी नहीं करै छी ओते टेंशन नहीं अहाँ है। की कहाँ जाइ छी, कहलियै? नहीं जाइ छी, ओकर टेंशन राति में नहि एबै, राति में काम होइ है? ओवर टाइम चले काम की राति में? अरे ओवर टाइम चलते नहीं, काम करे वाला से पूछी केना केना काम होय, दिन रात लोग के खटे पड़े तब जाके 2 रुपया होई। अच्छा कोई बात नहीं, सुनै छी, हमरा 1000 रुपया दिया। एगो आइ रुपया बाजार है। बाजार होइ छै हाथ में, तोरो मत। कहि दैया एहि मर्दबा के जे मिर्गी आबे जन हाइते करै छी कोर फुटवा बज्जर खसुआ नहि तन रे रे कोर फुटवा तोरा मिर्गी आबक बज्जर खसब। ई मरकेला के देखा त केना भागलै, जोन को चढ़ के छट छट करे है, बज्जर गिरक आग लगो के मरकी वाला पर। ई मरकी वाला आइ 3-4 महीना से देख रहल छी, 1 रुपया घर में नहीं दे। ई केकरा दैया नहीं दैया से नहीं जान। हमरा एकरा पर निगरानी आब करे के होते, एना नहीं हम छोड़बी एकरा। देखै छी ई चलते डरे डरते हम पाते पाते चलबै, देख रहल छी की कर रहल। सुनो सुनो एक बात बताऊं, ऐसी अजब पहेली है, जिधर जिधर में नजर घुमाऊं थाली दुनिया में भरि दिन जे है कदुआ के लत्ती। पूरा मेला ढाक पर चढ़ाबै चढ़ाबै परेशान भऽ गेली तऽ। नानी जी धूप में बैसल बैसल बाड़ी में दोनों की तंग तबाह भऽ गेली। आह दोनों की। आह। बौआ चुनालाल। हाँ दादा। मैं के कही एक कप चाय बनेतो हमरा लेल। बाप रे बाप, बड़ मैं थाकि लौते गेली। त मैं चाय बना देता। धूप में से एली हन। मैं आयल ने चाय बनावे ला कोई। मैं नहीं हाउ। नहीं। तऽ फेर गेलौ कतऽ? कतऽ गेलौ म्यारे? एगो बात बतैयो, 2 दिन से तो हम अजबे कहानी देख लाल छे घर में। हाँ। अजबे कहानी? हाँ। रे ई तू की बाजि रहल छे? सही बात बाजि रहल छे दादा। की कहियो, हम स्कूल से आयल छलियै न। हाँ। तखन एगो मलदाबा के देखलियै अपना अंगना से जाइत, बुझलहक? आ हम पुछलियै माय छे ई के हो, तऽ की कहै बिजली बिल वाला है। बिजली वाला तऽ काल्हि सहिए में आयल रहै। आँय, आयल हमरा छलियै। सने बिजली बिल चेक कऽ गेलै हन आ रिसीविंग दऽ कऽ गेलै। दऽ के गेलै कि नहि? हाँ हाँ हाँ। अच्छा हम पुछलियै तऽ की कहलकै, बिजली बिल नहि कते लए आयल छलै, रिसीविंग दे लए आयल छलै। ओहो बात कहलियै दादा के देबे केलकै रिसीविंग। हाँ। तऽ तोला कतऽ छै देतू? तऽ झूठो के हमरा कुछ कुछ पला देलकै। ओहि बात के हम बात के हम गुम कऽ देलियै। तकर बाद की भेलै, अखन हमरा तऽ पलैत छोड़ि देलकै। हाँ। आ ओ मलदाबा मोटरसाइकिल से एलै आ मायके बैठा के चलि गेलै। आ हम पुछलियै कतऽ जाइ छी, तऽ कहलकै कि हम आबै छियौ छल साथे। फेर ओ मर्दबा कोन छलै रे? उएह मलदाबा जेकरा हम देखने छलियै, कहै छलै बिजली बिल वाला है, उएह मलदाबा छलै। हे भगवान, आँय ई कोन मर्दबा आबत जाबत कऽ ले अंगना घर में कऽ। आँय ओनाहि तो हमर बेटा परदेश खटै है कऽ, दिन समय खराब है कऽ, कहीं कोनो तरह के बात भऽ जेतै तऽ कते बड़का अफसोस हमरा माथा पर चढ़त। आँय ई की भऽ रहल है घरमे की भऽ रहल है हम लो अपनो किछु नहि समझ में आबै आ की कहिया तोला आँय? बौआ हम अपने किछु सुन चुनालाल की कहै जा जो तू जो है बिचला टोला पर चल जो हाँ आ खोज गा मैं कहाँ तोहर आ हमने तो तीन ही टोला पर बुझलही आ देखै छी हमहूँ खोजि कऽ आखिरमे कतऽ गेलै ई ठीक है दादा तू कहै जा तो हम अखन की हम जो जाए जल्दी दिन समय खराब है की होतै कहाँ होतै से नहि जाय ई कोन मर्दबा संगे जाइ है अबै है ई लिया ई देखियो अहाँके खूबसूरती के और चार चांद लगा देत गे माय गे माय आइयो ई तो बहुत महंगा देने होत अरे अहाँ से महंगा थोड़ी होते मजाक बहुत अच्छा कर ले छी अहाँ लेकिन जे बात है दुनू कोई अकेले रहै छी तऽ कते नीक लागैत रहै है ना अतऽ तक कोई केकरो डरो नहि है केकरो डर नहि पूरा दुनू कोई अकेले छी पूरा सुन सन्नाटा छै आब जते देर मन होते अते देर दुनू कोई रह सकै छी एतऽ हाँ कोई टेंशन नहीं मन तो करे हमेशा अहाँ के बाहों में चिपकल रहती आ हमरा तऽ मन करे हमेशा अहाँके साथ अहाँके घरमे रहिती सच में हाँ वैसे तो अहाँके कनिया के लऽ कऽ हम बेबस भऽ जाइ छी लेकिन अरे ओकर तऽ नामे चर्चा नहीं लिया अरे ने ओकरा पास शकल है ने सूरत है सच पूछू तो हमरा कनिको नीक नहीं लगे है ओ तऽ मजबूरी में ओकरा झेल रहल छी नहीं तऽ हमर बस चलती तऽ कहिया ने ओकरा घर से झोटा पकड़ के बाहर निकालि देती अच्छा हमर छोड़ू अहाँ अपन बताउ अहाँके घरवाला फोन उन करे है कि नहीं घरवाला के बारे में तऽ पुछबे नहि करू आँय एहन घरवाला से तऽ नहि भेल अब बढ़िआँ कियाकि देखियौ शादी बियाह कऽ कऽ लऽ कऽ अयलै घरमे एगो धिया पुता जन्मा देलकै अपने चलि गेलै परदेश खटै लए कहियौ तऽ कनिको चिंता फिक्र है कि घरमे हमर घरवाली केना हा नहि हा आँय बाल बच्चा केना यऽ कहियो घुरि कऽ एलै नहि खाली कमेतै बस आ मौगी यऽ तऽ ओकर बाल बच्चाके परवरिश करो जेनाकि दाइ नौरी आनि कऽ घरमे राखि देने छै बस भऽ गेलै मन तऽ कतरा छोड़ि कऽ कखन कखन भागि जाउ ओहि लेकिन की करू हमहूँ मजबूर छी सही बात कहै छी हमरो पास पत्नी है ताहि दुआरे मजबूर छी अहूँके पास पति है ताहि दुआरे अहूँ मजबूर छी इहे लऽ के बीचमे कनि दिक्कत भऽ जाइ है सही बात कहै छियै अगर अपना दुनू के बीच में ई सब जने रहते तो दुनू को तो हमेशा एक दूसरे के साथ रहती है ना एकदम गे मैं मैं छै गे अहाँ से एको पल दूर रहै छी ना तो लगैत रहे जेना कि हम जेल में बंद छी हाँ हाँ और अहाँ के साथ रहै छी तो लगे जेना खुल के अपन जिंदगी जी रहल छी अरे उहे तऽ हम चाहै छी कि दुनू गोटा अपन खुलि के जिंदगी जियू हे भगवान ई सब की देख रहल छी हम की देख रहल छी अरे हमर बाबू परदेश कमाए ला गेलै परदेश कमाए दुआले आई दुआले गेलै कि ओतऽ से दूगो रुपया कमा के एतै हमर पलाई के खर्चा देतै घर के पलबली छिकलतै अच्छे देखक हमर माय कोन काम कर रहल छै आ, ई सब अगर गाँव समाज के लोग सब सुनते तऽ की हेतै की हेतै हमरा भविष्य के बारे में हमर माय एको रत्ती नहि सोचे कि हमर भविष्य में की हेतै हे भगवान आखिर ई बात हम केकरा जइए कहै लए केकरा जइए केकरो कहबो करै छी तऽ कहल नहि जाइए किएकि हम बेटा छी ओ हमर माय छै अपन मायके ई कलामा हम केना बतैयै ककरो कोना बतैयै हमरा तऽ किछु समझमे नहि आबैए ककरा कहू तऽ कहू ककरा कहू तऽ कहू ककरा कहलियनि बाबूजी हाँ कनिया खाली कामे कामे करै छथिन आ बेटा की करै छै नहि करै छै से हिनकर तनको ध्यान नहि है बेटा की करै छै कहाँ किछु करै छै केहन जाइ छै काम करऽ जा रहल छै काम करे जा रहल छै टाइम टेबुल जाइ छै कि नहि काम करऽ से कहू 3 महीना से एगो रुपया घर में नहीं दै हन एको बार पूछै छथिन पैसा की करे है नहीं करे है कनिया हम तऽ बुझै छलियै अहाँके दैते छै तऽ हम की पुछियै से कहू हमरा कहाँ से देख मांगै छियै तऽ हमरा से गोस्साइ छै आ ऊ बात कथी बाबूजी हाँ। ऊ छोड़थुन ई कोन आदमी जे काम करै छै हाँ तऽ शर्ट पैंट भरि दिना 10 बेर बदलि कऽ जाइ है काम करै ला आ मोल झोल भऽ जाइत हेतै गाड़ी पर जाइ छै तऽ मोल झोल हेतै तऽ बदलिए लैत रहै, की भऽ गेलै से कहू बाबूजी मोल झोल नहि होइ छै देखै छियै भरि दिनमे 3 बेर 4 बेर कपड़ा बदलै छै आ ई कपड़ा बदलि कऽ जाइ छै गड़ी से बुझलखिन कहलहुँ झूना लाल जी अपने भेलियै? हाँ, हम अपने छियै। कहलहुँ अहेँसँ हम मिलै लए एलहुँ। की बात? बात ई छै हाँ कि हम तिन्ही टोला पर हमर घर भेल, हम ढोलबा बुलबा नहि यऽ? हाँ हाँ, ढोलबा बुलबा। ओकरे पोता छी। ओकरे पोता? हाँ हाँ। ओ की बात छै? कहलियनि कि अपनेके बेटाके नाम छै मंगला? हाँ, मंगले छै हमरा बेटाके नाम। हाँ ये बौआ, हमरा घर के नाम छै मंगला। की बात है? कहितो हमरा, देखियौ, हमरा कहितो लाज लागैया। एनिया हम कोना बताबू अहाँ सबके सबटा बात? बता बता हमरा बौआ, तऽ की अपने बात छै? छलम लागैया तऽ केना बताबू? बताउ ने बौआ, की भेलै हमरा घर के? की बताबू, अहाँके घरवला के चालि चलन नहि नीक यऽ। चाल चलन नहि नीक है? हाँ। कथी करके हमर घर लाइया? कथी केलकै? अरे अहाँके घरवला और हमरा मम्मी के छाते चक्कर चलि रहल छै। चक्कर चल रहल छै? अरे तुरी के। अहाँ आ घली घली हमरा घर पर आबै छै, हमरा मम्मी के मोटरसाइकिल पर बैठा के आ लऽ जाइ कन कहाँ कतऽ घुमबै लए। हे भगवान, तही से तऽ हम कहै छलियै हन कि 3 महीना से पैसा कमा के एको गो रुपया घर में नहीं दैया, एते दिक्कत होइया, पैसा कौड़ी के कुछ कहि के नहि। आ बाबूजी, हिनकरा कहै छलियै तऽ हिन कथी कहै छथिन, कपड़ा नेरहा जाइ है तऽ बदल बदल के जाइ छै। एहन करस्टर वीडियो एते करता कपड़ा नेरहेबे नहि कनिया करै हम है। कनिया, हम बुझै छलियै ई काम कर रहल छै, हम चीर के देख लै छियै से हमहूँ काम में लागल छै, ओहो लागल रहै छै। अहाँ सबके हाथ जोड़ के कहै छी कि हुनका समझा लियौ कि एहि तरहके बात नहि कऽ ले। आ देखियौ, जुआन जहान ओकर बेटा छै आ तब ई एहि बात हम तरहके जानै छी बौआ, उ धोतिया कैसन है, कोर फुटबी नहीं झलिया। ये जेकर बेटा एते टाके से ऐसन काम करते, ओकरा तो खद खद पिलुआ पड़ते। आ हमर घर वाला ओकर बाबूजी आइ जे घर एते ना तो चप्पल खोल के नहीं 10 चप्पल मारली ना तो हमरो नाम नहीं। कहलहुँ आ एकटा दारू के बोतल मंगाबै छियै। अच्छा। आ एते पर पीबै आ भरि राति आराम करबै। अतऽ? हाँ, एहि दुआरे कि हम अपना घरो पर जाके कहि दै छियै कि आइ रातिमे हम नहि अयबो। लेकिन हमर बेटा, हमर ससुर सब गोटे तऽ घरे में रहते ना राति में। अरे घर में रहते तऽ की भऽ गेलै, ओकरा सब दुनू गोटा के नशा के गोटी मिला के आ पिया देबै। नशा के गोटी? हाँ, बेहोश भऽ जेतै, सुति रहतै। गे माय गे, हमरा डर होइ हा। अरे डराय के कोनो बात नहीं डार्लिंग, जाइ छियै चौक पर से चिकन लऽ के आबै छियै आ चिकन बनायब आ दारू आ दुनू गोटा खूब खेबै आ पीबै आ मस्ती करबै। पूरा टोल पर से खोलि के एलियै, लेकिन कोनो था पता नहि लगलै हमर पुतहु के। मंगला, अतऽ तू की कऽ रहल छ हमरा घर पर? आय कनिया। हाँ बाबूजी। ई की चलि रहल छलै? कुछ तो, कुछ तो नहीं, ई मंगला मंगला बुआल छलै, वो नहीं तो हाल समाचार पूछेला। ओ और कुछो नहीं। तऽ तोरे बारे में हमर पोता कहै छल क आय जे अबै मोटरसाइकिल पर लऽ कऽ बैठा कऽ लऽ कऽ चलि जाइ है का। अरे तू ही चलही आ बोल ना, तू ही जाइ रे। की बात? हमरा पुतहु के जे मोटरसाइकिल पर उठा कऽ लऽ आइ छी आ फेर घुमा कऽ दऽ जाइ छी का, इनका तू क्या कहै छी? एकर मतलब बुढ़वा के क्या सारा कहै बात छी? पता है, वो छोरा कह देलकै। हम्म? हे भगवान, भाग रे, की होतै? भाग ना। कथी बजिए? ए, यहाँ का शर्म विचार नहीं होइया? शर्म विचार कनको होया कि नहीं होइया? आय जकर पति रहते, एकटा बच्चा रहते आ सेहन धंधा करते का एहन काज करते? हम कथी के लिए हम आय कथी के लिए हम अखनी की देखली टोपी बढ़ा के की देखली अहाँ? की है यहाँ के की संबंध है? भाई देखियो, ये देखियो। अरे तुरी के रे साला, हम कहियो वहाँ जाओ। तोरा लो खराब काम सुनै छौ से किया? आइए। हाँ। अहाँ कहलियै ऑफिस जाइ छियै, ई ऑफिस है आ हियाँ पर हम मैनेजर छियै, मने मैनेजर छी। देखियौ अहाँ अपना घर वाला के चिंता जा के। देखियौ। आइए, अहाँ कैसन छियै? जुआन बेटा ला शरम ने तनको होइया, डूब मारू एक चुल्लू पानी में अहाँ जाके। छे, कैसन कैसन औरत हो गेल छी अहाँ। दोसरा के घर वाला ए दुनिया में कोई नहीं मिले, अपन घर वाला छोड़ के ई कर फुटवा के अब बाप रे बाप, हमरा घर में खाना खोराक के देनाइ बंद कर देने अहाँ के चक्कर से। केहन भऽ गेलै माय तू, केहन भऽ गेलै? आइ गे, तोरा ई अपने बेटा छै ओकर आ तब दोसर मर्दाबा के तरफ नजर खिलाबै छै। आ अहाँ तोरा अहाँ के बाकी बाकी दाइ के करनी देबो। है ये छोटे लेकिन हमरा मुंह में दीवार लागल है कोर फुटा, हम नहीं निमन छियै। आय मर किधर रे, तोरा कोर फुटा बजा खसौ, केहन हो गेल ए, चल, तू घर पर चल, केहन हो गेल? तू चल। आइ कोर फुटबा के हुआ घर पर बाबूजी मारी तो मारी। आइ रुकती ना दैबा हो दैबा। केहन भऽ गेलै गे? आइ हमर भविष्य के बारे में नहीं चले सोचे दी आँय, हमर जिंदगी के बारे में नहीं सोचे छी कि एकर जिंदगी की हेतै है त सबके तू हमरे से हम ही सोचिया के चुप आ के। तोहर बाप आय जाके जे परदेश में बैठल हो ओकरा कनको चिंता फिक्र है आय कनको चिंता फिक्र है कर बेटा के तऽ परदेश से तऽ अहाँके दोसरा काज करबै आँय इएह धंधा करबै अहाँके मर्दवा परदेश छै लोग जाय है लेकिन 6 महीना साल भर पर आवल करे है घर इन्हीं के घरवाली के अकेले छोड़ दे है के वही छै ने मतलब है का आले पल दे छो जे बाबू गेल है का दूगो रुपया कमाइ ला गेल छै आले ओतऽ छै दूगो रुपया कमा के एतै तऽ हमर पढ़ाई में खर्चा देतै आँय, घर में जे राशन पानी चलि रहल छै घर के पलबचती जे चलि रहल छै ओहिमे खर्चा देतै आँय, जब कमेतै तब ने घर में बैठल कतऽ छै एते पैसा के बेटा हमर दुखे परदेश गेल एतऽ पर सुख कर रहल हन दोसरा छड़ा मर्दवा घर में घुसिया के ऐश कर रहल हन वाला बात है, आँय। आँय अहाँ संग ना रहते है ना कान कटबै एक अहाँ संग ना रहत बाप रे बाप बुझियौ बुझियौ हूँ ई कोन दिमाग लगा लेलकै का जे घरवला हमर परदेश से हम रंगरलिया मनाउ घरमे बुझियौ दर्शक बंधु एहन छिछा बिछा होइके चाही पुतहुके एहन छिछा बिछा हूँ जकर पति छै धिया पुता छै ओ जे एहन काज करतै तऽ शोभा देतै अहीं सब कहियौ तऽ शोभा देतै ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर पुतहु केलक से गलती कखनो नहि करब जकर हाथ पकड़लियै हन जकर पत्नी बनि कऽ छियै तऽ ओकर मर्यादा ओकर इज्जत बचा कऽ रखियौ ई नहि कि जे मिट्टीमे मिला दियौ कऽ ताहि दुआरे एहन काज भूलिओ के नहि करब जे हमर पुतहु केलक हन।